सब्जी लेला सब्जी, हरा हरा सब्जी। ए सब्जी लेला सब्जी। ए सब्जी वाली, रुकू रुकू, सब्जी लेबाक छै। ए रुकू रुकू, आबै छी। कथी सब सब्जी छै? घेवड़ा छियै, मिर्ची छियै, टमाटर छियै, नेबू छियै, करेला छियै, सबटा छियै अहाँ सामनेमे। ओ ई मिरचाइ तऽ तोरे जकाँ लोंगिया बुझाइ छै। की बजै छियै? नहि, सएह कहलियौ, बड़ा हरियर हरियर छै। आ ई कथी छियै गे? कटहर छियै। तोरा आँखिमे की? कटहर। हँ। ई की छियै? नहि बुझै छौ? टमाटर छियै। लाल छै तोरा जकाँ ई। किया हमरे से हर चीज के तुलना करै छी दुनूटा? अरे नहीं यार, नहि, एहन एना कोनो कोनो बात नहि छै। एने एने लाल टमाटर लाल नहि छै, की बात करै छी एना? क्या दोस्त, देखियौ सेम लाल छै। टमाटर बुझै छियै तो दुनू के? नहि रे, कोनो एहन बात नहि छै। तू तऽ कोनो चीज के दूगो अर्थ होइ छै, से तोरा बुझल छौ कि नहि? तू गलत अर्थ क्या अच्छा, लगा? चल, गलत अर्थ सब्जी नहि ले ने लगबै। टाइम पास मत कर। ई केना छै गे? 50 के। 50? 50 में पूरा? 50 में ए, पूरा देबै? 50 किलो। 50 50 रुपए एना बाज ना। 50 में एक कहै छी, किलो। एना किया घुमा के नहि बाजिए? पूरा 50 हम के। 50 में कहली तऽ तू सबके साइंस नहि छौ। आ ई ई नेमुआ केना छै गे? नेनुआ 20 के टका। बड़ महगा छै सब्जी सब लेकिन। ए भाग तऽ देखियौ ने, हेबा पुराने छै भाग। अरे- आ कहै अरे भाई, छै। ई सड़ल छै ए नेनुआ। सड़ल कोन? ई ए सड़ल गड़ल सड़ल छियै। पेरहै छै ताजा चश्मे। तोड़ के लाल छी खेत में से। सड़ल अपने जब छियै। ताजा तरीना सब्जी सब सड़ल पाकल। ए। ना, ए, ई नेमुआ छौ खराब। चल ई ई कथी नेबो केना दै छी गे? नेबो हाँ? 10 टका के दूगो। की लै 10 छियै रुपैआ भाई यौ? दूगो छै। हैया कनि की कहू भाई, अपना सब गाममे हँ। सब्जी सब तऽ बेकार छै एकर, बड़ है महगा देखै रेट छै सब करै छै। पतले छै यार, कहै जे ए दाम- बेसी लबर दाम- लबर नहि करी। ई केना यऽ? लबर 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 हम करै छियौ। हाँ, एना जे बजबी छौ तऽ से दूसरो कोई कहलियौ। लेतै, तू तो हैया देखी ने, बर्बाद टमाटर जे कर देबही फटल हमर। छौ। ई केना छै? ई 10 टका के पैकेट छै। चलू ई हटाउ, एगो ई दऽ दिअ। आ ई? ई 5 टका के छै। चलू एगो ई दऽ दिअ। ई नेमुआ 50 टका के कहलियै हन? नहि, 20 टका। 20 टका। दियौ दियौ, एक किलो दियौ। लेबही भाइ? लेबही? हमरा हमरा घरमे कहने छलियै, लऽ लै छियै एक एक किलो, बुझलियै ने? लऽ लै छियै। ई तोल, 1 किलो तोल। हाँ। नहि, 1 किलो कहै छियौ गे। बड़ बुझे भैया हो। कम सुनै छी की? ठकै छै अपना गाम आबि कऽ यौ। कहै छियै 1 किलो। तरकारी वाला। ए, बेसी ना। देखै ठकै छल हन हो। ये बेसी भऽ गेलै, उतार। ठीके छौ, ठीके ठीके। ए पासंग हाथ मारै छौ हो। पासंग नहि मारही। ए, हाथ मारै छी। ए, ए हाथ कतऽ ए देखो हाथ मार कखने ए हो। ए ए बेसी बुधियार बन छी की? हाथ कतऽ मारै छी हो? देखो। देखो देखो देखो। बड़ बुझे। चुप चुप चुप, फेर से फेर से, फेर से उठा। फेर से उठो। फेर से उठा। देखै छियौ। आ देखो, बेसी छै कि नहि देखियौ। ठीके छै। नहि, ठीके छै, ठीके छै। बेसी छै, आगू छै। आ पन्नी छौ? पन्नी पनीर नहि छै? पन्नी नहि छै पन्नी। अच्छा ठीक छै, हैया ले पाइ। घर लग द्वारे द्वारे बेचे लागे छी पन्नी देबै भाई ला। उठा। हैया हैया इहो लऽ लेबै। हाँ, आ कजमा लऽ ले कदीमा। हैया ई ले। अच्छा तुरंत पाइ। मौनी के टाइम पर तू सब बड झक झक करै छी। ए यौ, हम ई नहि लेब, बहुते महग यऽ सामानो, नीक नीक नहि यऽ। ए, मौनी के टाइम में बेसी ई नहीं खाला, बुझला? सड़ल पाकल टमाटर से भाई हम तऽ नहि लेबो। ए अच्छा, हमरा तऽ जरूरी छै तऽ ताहि दुआरे लऽ लै छी, बुझलह? ठीक छै तऽ ई लाबऽ, पैसा काटि कऽ लाबऽ। 50 टका दिला। अरे 500 देने छलियै। 500 या देने छला? हाँ। 100 टका दऽ के कहै छै 500 या देने छलियै। ए 500 देने छलियै, देखा तू। या तऽ देने छला। हमरा ए? सामने में तोरा देने छलो यऽ। 500। 100 टका दिया देने हमरा छला। सामने में 500 देलकै, हम ए, नहि तो देलियै। किया देने तोरा छला? देखियौ बैग। बैग कथी देखिए? बैग में 500 टका नहीं छै। ला ने गए, हम 500 देने छौ, ला पैसा 100 काटि के। टका देने छौ, 500 या नहीं देने छौ। तू देखी बैग में 500 देने बैग छौ आ में तू किया कहै थी देखिए? करै छी। बैग में किया देखिए? हम हाथ में ले लिए, हम छोरी देखलिए तऽ ना। पागल भऽ गेलै हन भाई, हमरा गाम आबि छै सब्जी बेचले, हमरा अथी कर। ला बैग ला, बैग ला। तुमर हाथ केना पकड़लो? ए, ला ला बैग ला, बैग ला ला, ला बैग ला, ला बैग ला, ला ना बैग ला ना, बैग में से पैसा देखा दे, ला बैग में से। छोरी मारे क्या छै ना? ऐ भागा दे भाई, छोरी मारे के हमरा। हम बैग देखे ला आबै छी, हम अपन बैग किया देखे देबो? ए नहीं तो ई बड़ होशियार छै। की बुझै छै अपना आपके? हम लड़की छियै, सब्जी बेचे लाल छी तऽ हमरा संगे कुछो कर लेतै? हाँ, बड़ होशियार छलै, आबै छलै हाथ पकड़े ला, बैग देखती हमर बैग देखवा देलियै बैग। हम्म, बड़ होशियार छियै। नमस्कार, हम सुनील सुमन। अहाँ ई वीडियोमे देखलहुँ जे कि एगो लड़कियो भऽ के अपने आप पर जे छै से आत्मबल छै, जे कि ओकरा साथे कोइ यदि छेड़खानी करैके कोशिश करतै या ओकरा हम हाथ पकड़लियै तऽ केना करिके हमरा मारिके भगा देलकै। यदि सब लड़की एनाहिते सोचतै कि हम जे छै से कोनो पुरुष यदि हमरा पीछे पड़तै तऽ ओकरा जे छै से हम हाथ पैर तोड़िके भगा देबै एतऽसँ, तऽ सम्भवतः कोनो एहन घटना सब जे घटै छै ओ घटना जे छै से खतम भऽ जायत। ई वीडियो अहाँ सबके नीक लागल हैत तऽ जरूर शेयर करब, लाइक करो।